हिनकर सबके stop काज under छनि normal बुझेनाइ तऽ सबटा circumstances. बुझेथिन। देखियौ, आसमान एकदम नीचा, हम सब ऊपर। एहि भोजन के अलग मजा छै, एहि दृश्य। ओहो, आसमान घुसि गेलै, आसमान में से निकलि रहल छै। देखियौ, देखियौ, दिल्ली में घर, रोड है, गाड़ी। दिल्ली एयरपोर्ट पहुंच गेलियै। एकदम ई अहाँके दिल्ली एयरपोर्ट, इंदिरा गांधी इंटरनेशनल एयरपोर्ट देख सकै छियै। देखियौ, हमर वीडियो अपन आईडी से पोस्ट कऽ के रखने भाय हमर, हमर अपने से बना रहल है हमरा लेल। अहाँके की नाम भेल भाय? शिवशंकर मंडल। शिवशंकर मंडल, ई अहाँके हाया घाट दरभंगा से छथि। चल भाई, हमर पैसो नहि लेलक है एते भैयारी में। चिन्ह गेलक? ठीक छै, शेयर कऽ कऽ देखबै से। देखियौ, इएह छै सोशल मीडिया के। तू सब सब गोटा प्यार दऽ रहल छै ने एकदम, मजा आबै छै ने वीडियो में? चल, जोन और सीट याद राखब। तऽ हमर जोन बी छै और सीट छै ओ 19, 19। तऽ चलै छी आब। काफी बढ़िआँ रहै छै, एकदम शान्तिपूर्ण रहै छै एयरपोर्ट, शान्त। इंडिगो अखनो आबि रहलै। चलै छी, बस आबि गेलहुँ। लाइन लगबे करतै, सामने छै लागल एयर इंडिया फ्लाइट। हमर सबके होइए सामने प्लेन। चलै छी आब बहुत जल्दी। इएह छै, क्लियर विजुअल नहीं है। देखियौ, इहो सब बैस गेला है, पायलट सब चश्मा लगा कऽ। देखियौ, जोन प्रवेश करू। बैस गेलहुँ हेँ अपन सीट पर और विंडो सीट एहि दुआरे लेलहुँ हेँ जे अहाँ सबके व्लॉग देखा सकी, नहि तऽ हम तऽ सुतिए जाइ छी। हम कनी देर व्लॉग कऽ कऽ सुति जाइ छी, बोरिंग होइ छै बहुत। सब भरती। शुरू भऽ गेलै अनाउंसमेंट। कुर्सी की पेटी बांध लीजिए, फ्लाइट उड़ान भरने वाली है। बंधा गेलै। अनाउंसमेंट खत्म हेतै कि फ्लाइट अहाँके टेक ऑफ करतै। अनाउंसमेंट बस खत्म होइवला छै हिनकर सबके, ओकर बाद टेक ऑफ हेतै। काज छनि बुझेनाइ तऽ सबटा बुझेथिन। Thank you for attention. देखै छियै, बुझा देलखिन जते बुझबैके रहै। देखियौ, बस आब घुमेता। देखलियै? देखियौ, घुमि गेलै। आब टेक ऑफ। जयप्रकाश नारायण अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा, पटना। Take off. Speed देखबै कते जबरदस्त छै। सब सड़ा गेल, भऽ गेलै ऊपर। देखियौ, देखियौ, पटनामे जे गंगा जी भरल छथिन, ओहिके छै ई दृश्य ऊपरसँ। इएह देखै लए लोक सब विंडो सीट लै छै, इएह दृश्य देखै लए, आसमान। भोजन भातके व्यवस्था एतौ रहै छै, परसै लगलै भोजन। अहाँके चाही तऽ लऽ सकै छी, से वला बात प्लेनोमे। आब देखियौ, आब छै असली सुन्दरता। देखै छियै, लाजवाब लागै छै ने? ई छै असली सुन्दरता। प्लेन चू रहल छै, देखियौ, चू रहल छै, प्लेन चू रहल छै। प्लेन के स्थिति देखा रहल छै। जे भेट जाय, छोड़ैके नहि छै, सीधा बात छै, छोड़ैके नहि छै, जे भेट जाय। दाल मखनी, दही। बेकारे छै। एहि भोजनके अलग मजा छै एहि दृश्यमे। देखियौ, कते नीक लागि रहल छै ने। देखियौ, आसमान एकदम नीचा, हम सब ऊपर। सुंदरता, खूबसूरती। ओहो, आसमान घुसि गेलै, आसमान में से निकलि रहल छै। अरे, दिल्ली पहुँच गेलहुँ हँ, दिल्ली। आब लैंड करबै। दिल्ली देखियौ, दिल्लीके हाल देखा रहल है। ई दिल्ली है। देखियौ, दिल्लीमे घर, रोड है, गाड़ी सबटा। स्टेडियममे बुझाइ करू एयरपोर्ट आबि गेलहुँ। एयरपोर्ट है। ओहि कात अहाँके प्लेन सब ठाढ़ छै। देखियौ, देखा गेल हैत। बस छै। लैंड कऽ गेलै। है। वहाँ पहुंच का गए। तापमान 32 चलिए। डिग्री सेल्सियस है। दिल्ली। सभी अतिथियों से निवेदन है, सीट बेल्ट संकेत बंद किए जाने तक अपनी निर्धारित सीट पर बैठे रहें और ऊपर बने सामान कक्ष न खोलें। 25 मिनट पहिले। सामान कक्ष को विस्तार। बैसी वाला, अब तेल उतरी वाला। ये देखियौ, खाली दिल्ली आबि गेलहुँ। आब एतऽसँ आब कनी काल वेट कऽ कऽ फेर सूरत आबि गेलहुँ हेँ। दिल्ली एयरपोर्ट पहुँच गेलियै। हम सब एहिसँ एलहुँ हेँ और इम्हर और बहुते बहुत पैघ एयरपोर्ट छै दिल्ली वाला। बससँ आयल रही प्लेनमे, आ फेर जाइ छी बसेमे। बड़ा झंझट छै। एयर इंडियाके बस छै खाली। दोसर बस एलै, ई खाली छै। जल्दी घुसू आ सीट लिअ। फेर अहाँके बसेमे आबि गेलहुँ। एयर इंडियाके बस छै, लेकिन आब हमरा एयरपोर्ट पर छोड़त आ मोबाइल चार्ज नहि यऽ, 2-3% छै। देखै छियै, चार्जर बैगेमे छै, ओहो झंझट छै। दिल्ली एयरपोर्ट ई सामने जे फ्लाइट प्लेन नहि लागल, एही से एलहुँ हमसब। उम्हर हो गया विस्तारा। ई इंटरनेशनल लेल फेमस छै, काफी बढ़िआँ मानल जाइ छै एकरा। इंटरनेशनल फ्लाइट लेल ई बढ़िआँ छै, विस्तारा एयरलाइंस। देखियौ, ये एकटा हो गया, एकटा उम्हर अहाँके देखा इंडिगो। दिल्ली एयरपोर्ट ई आबि रहल इम्हरे। ई छै। एकदम नॉर्थ साइड। चला जाए। ई अहाँके दिल्ली एयरपोर्ट, इंदिरा गांधी इंटरनेशनल एयरपोर्ट देख सकै छियै। कते सुन्दर छै एकर बनायल। ई अलगे बड्ड सुन्दर छै, बड्ड पैघ छै, बहुत पैघ एयरपोर्ट छै। दिल्ली एयरपोर्ट देख लेलियै। ई अहाँके मेट्रो स्टेशन। एहि दुआरे कियाकि फ्लाइट कैंसिल भऽ गेलै। आब भोरमे 6 बजे फ्लाइट दऽ देलक तऽ 3-4 बजे आबऽ पड़त। देखै छियै, मेट्रो स्टेशन, न्यू दिल्ली टर्मिनल 3 और 2। दिन खराब रहै, फ्लाइट कैंसिल भऽ गेलै सूरतवला आओर भोरे 6 बजे दऽ देलक तऽ परेशानी तऽ हेबे करतै। फोन ऑफ छलै, प्लेटफॉर्म पर बैस कऽ चार्ज केलहुँ हेँ। ऑफ भऽ गेल रहै फोन। आब एखन आइ रातिमे दिल्लीमे रुकऽ पड़तै, काल्हि सूरत। आइ दिल्लीमे रुकैके छै। मेट्रो लेब आओर द्वारका जायब। द्वारका सबसँ लग छै। पिसीमा ओहिठाम देखै छियै, ओतहि रुकि जेबै। चलू, 2019मे हम दिल्लीमे रहै छलहुँ हेँ, तऽ आइ 25 छै। बहुत बदलि गेलै समय। मेट्रोमे कनि कनि दिक्कत भऽ रहल अइ। लाइन ताइन बहुते बढ़ि गेलैए। ओहि टाइममे तीने चारिटा लाइन रहै, आब तऽ ततेक लाइन भऽ गेलै जे किछु कहैके नहि। आओर मेट्रो यूज करऽ पड़ैए एखन। चलू करै छी। हमरा ब्लू लाइन पर जाइके, देखै छियै तऽ ब्लू वाला पैर देख कऽ नीचाँ चलि जाउ, हरदम भीड़ भेटत। द्वारका सेक्टर 12। फ्लाइट डिले भेलै, देखियौ की की करऽ पड़ैए। पीसीमा एहिठाम आबऽ पड़ल है। सोशल मीडियाके सबसँ ताकतवर चीज देखाउ, पहचान। अखन हम द्वारका सेक्टर 12 मे छी आ रुकलियै डोसा खाइ लए। ओ हमरा जनै छला है जे से कहू पहिले। अखन अपना सब छियै द्वारका सेक्टर 12 मे, सेक्टर 12 पॉकेट 5। पॉकेट 5। तऽ अहाँ कहियासँ हमर वीडियो देख रहल छी? करीब 3 साल तऽ मोटा मोटी हियाँ रहते हुए भऽ गेल। हँ, आ पहिले कॉलेज लाइफ पहिले कॉलेज लाइफ में तो फोनो चोरी भऽ गेलै, ओहिमे करीब स्टार्टिंग के अहाँके ब्लॉग सब सबटा देखै छलियै। यार चलू, आइ अखन जे हम ब्लॉग डालबै दिल्ली वाला पार्ट सबमे, ताहिमे अहूँके हम पार्ट डालबे टा करब। बाँकी काफी नीक लागल जे हमर सबके मिथिलाके लोक कतहु सब ठाम छियै, ने कतहु छोड़ै नहि छियै। हमर अपने सब बना रहल है हमरा लेल। अहाँके की नाम भेल भाई? शिवशंकर मंडल। शिवशंकर मंडल, ई अहाँके हायाघाट दरभंगासँ छथि। देखियौ हमर डोसा भाई एक नंबर बनबै छथि, शानदार। मैथिल कतऽ नहि भेटत, जतऽ तकबै ततै भेटत। की भाई? जी। सांभर आब तऽ आओर स्वाद लगतै, अपन घरके लोक बनेलकै है ने, टेस्ट बेसी लगतै। अपन घरके आदमी बना कऽ खुएलक है, ई बहुत बढ़िआँ चीज छै। अपन घरके लोक, अपन गामके लोक कहियौ तिनका हाथसँ नहि दिक्कत छै। तते वीडियो बनबै छियै ने जे आब एक्सपीरियंस भऽ गेल छै। एक नंबर छै भाई। एहिमे डोसा संगे अहाँके प्रेमो छै ने। भाईके हमर एते बेसी लगाव छै हमरा सब जे कहलक जे भैया ठंडा पीबहे पड़त। दिल पैघ हेबाक चाही, बहुत पैघ। ठंडा मंगा रहल छी, हम नहि पीबै छी ओना कोक, हम एवॉइड करै छी, लेकिन तते प्रेमसँ कहला जे कहलियै नहि, एक दिन पिए लेबै तऽ की भऽ जेतै, ककरो मोन राखै लए। कमे दियौ, रह रह बस। तोहर भाई हम प्रेम दुआरे हुनकर भाईके पी लेलियनि, जे हम पीबै नहि छी। सो चल भाई हमर पैसो नहि लेलक है ओते भैयारीमे। चिन्ह गेलक? मधुबनी हमर घर भऽ गेल ने। हाँ हाँ। चलो सब भैयारी हमर एतऽ अपने है। कौन सा नाम है? मिथिलांचल ब्लॉग। हाँ भेट जेतै नहि? हाँ हाँ, हमे डेली वीडियो देखै छियै। 2 करोड़ वाला जे वीडियो है, 250 ग्राम वाला 250 ग्राम हम देखबै छियै वीडियो, हमे ओ हमरा अपना पर डालने छियै। देखियौ हमर वीडियो अपन आईडी से पोस्ट कऽ के रखने भाई हमर, देखै छियै, शेयर कऽ के देखबै इएह से। देखियौ इएह छै सोशल मीडिया के। तू सब सबगोटा प्यार दऽ रहल छै ने, मजा आबै छै ने वीडियो में? बहुत बढ़िया। चल मधुबनी हम 2 बेर गेलियै। हाँ 2 बेर गेलियै मधुबनी में, नहीं मिल रहा। आ दिल्ली में भेट गेलियै? दिल्ली में भेट गेल।